नीचामे जे टावर नहि धरै छलै तऽ छप्पर पर चढ़ि कऽ तब जा टावर धरबै छी। आँय, छप्पर पर चढ़ि कऽ सब टावर धरबै छी का, कियाकि हमरा बेटाके बियाह लागि चुकल है का, आ कर कुटुम्बके अखन तक जे फोन नहि केलियै हन। हेलो, हाँ हाँ सारू भाई नमस्कार। हाँ हाँ, अरे हम अहाँके जे ढोरबा सारू बजै छी, ढोरबा सारू। अरे हाल समाचार तऽ ठीके है का रे, अपन हाल समाचार कहू, ठीक है ना? अरे हम तऽ अहाँके तऽ खुशखबरी दऽ रहल छी रे, अहाँके अगिला महीनामे जे है 25 तारीख के अपना बेटाके बियाह कऽ रहलियै हन मनसुखा के। हाँ हाँ हाँ, धोथियापुर धोथियापुर, तऽ सभे गोरा अयबै। हाँ हाँ हाँ, आ कनियोके साथमे लऽ लेब। ठीक है ठीक है, आ 5 दिन पहले है अबै, 5 दिन पहले है। ठीक ठीक है, राखू, नमस्कार नमस्कार। आब जे है केकरा फोन करिए? आई आब जे है अहाँके, हाँ, साला साहब के, साला साहब के फोन कर। ठीक है, हम अपना सार के। हेलो साला साहेब, नमस्कार नमस्कार। अरे खुशखबरी अपने के दऽ रहल छी, हम अपना बेटा मनसुखा के जे है बियाह कऽ रहल छियै का अगिला महीना 25 तारीख के। हाँ, तऽ सब गोरा अयबै 5 दिन पहिले, बुझलियै ना? की कहलियै? फुर्सत नहीं है यौ सरकार, केहन बात कहै छी का? विवाह शादीमे नहि अयबै तऽ कहिया अयबै यौ? आँय, हमरा बेटाके बियाहमे नहि अयबै तऽ अहाँके बेटीके बियाहमे हम नहि जायब। ओ हम खिसियाइ छी कथी जे कहलहुँ नहि बातके हम जवाब देली हन। हाँ हाँ ठीक है ठीक है, आब सब आदमी ठीक है ना? आब केकरा रहि गेलै? आब केकरा रहि गेलै? मुखिया जी के, मुखिया जी के, मुखिया जी के फोन करै छी। हेलो, नमस्कार मुखिया जी, राम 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 राम। कहलहुँ कि अपन बेटा मनसुखा के अगला महीना 25 तारीख के बियाह कऽ रहलियै हन, आइ अपने सब परिवार निमंत्रण में एबै। हाँ हाँ यो, फुर्सत नहीं तऽ फुर्सत निकालि के एबै, लेकिन एबै जरूर। हाँ हाँ हाँ, ठीक ठीक। आब केकरा लगाइए? आब केकरा लगाइए? हाँ, समिति बाबू के, समिति बाबू के, समिति बाबू के। हेलो, नमस्कार समिति बाबू। हाँ हाँ, हम धराईपुर के ढोरवा बजै छी रे। फोन एहि दुआरे केलहुँ हन कि हमरा बेटा मनसुखा के बियाह है अगला महीना 25 तारीख के, ताहिमे सब परिवार के आमंत्रित कऽ रहल छी। हाँ हाँ, शादी में आयब, कनियो के साथ में लऽ लेबै। ठीक ठीक है, राखू। ठीक। सबके कहि देलियै क जते छलै गांव भर में, की करबै, लास्टे हमर देवर बचलैया, एकरा केनतो कऽ के बियाह शादी कऽ लै छै। आ जकरा से झगड़ा लड़ाई भेलै सबके कहले कि हमर लास्ट है, सब मिलजुल के खाइ पियो। कनिया कनिया, देखी बाबूजी ऊपर कथी करै छथिन? बोलियो। अरे हम एतऽ पर चढ़ि कऽ टावर धराबै छलै मोबाइल में, नीचा में टावर नहीं ने धरै है। अरे टावर नहीं धरै छै त कहीं ऊंच जगह पर जाकर बात करते, छपरा पर चढ़ गेलखिन आ गिरते त हाथ पर त तोड़ जत टूट जतै हिनकर। देखियो रे, एहि पर चढ़ि कऽ सारू से बतियलियै हन, अपना साला साहब से बतियलियै हन, मुखिया जी से, समिति बाबू से, सबसे बतियलियै हन ना। अरे बाबूजी केना चढ़लखिन, केना चढ़लै ई? पीछे वाला सीढ़ी से। देखी पीछे वाला सीढ़ी से कहै छथिन। देखी बियाह शादी के दिन में जब ऊपर चढ़ै छथिन ना आ गिरते हाथ पर जे टूट जेतै त लेने के देरी भ जेतै बियाह अहाँ शादी के दिन। कतऽ कतऽ लग कहि देलियै? अरे हम पूरा गांव समाज में जते भेलै अपना चलै छै सबके हम कहि देलियै या कि जादे दिन नहीं गीत ना गायब, आई आबि जायब सब मिल मिहार का खाओ। जगह जगह से नाता पिहाई चलै सब कहि देलियै ना? सबके त हम कहिए देले छियै, सबके फोन से नाता दऽ देलियै या। ठीक है ठीक है, हम अबै छी। उतरथि ना। अबै छी अबै छी, हमरा हलवाई के चाल देखी त केना का चाल। डीजे वाला के पास में जाके डीजे बुक करे के है ना, अबै छी हम। बाप रे, तते ने खुशी से पागल है, तते ने खुशी से पागल है जे की कहिए। धिया पुता जब ऊपर चढ़ जाय छै, कमजोर है कोरबती, आ टूट जेतै हाथ पर त टूट जेतै। आ से बुढ़वा बाते ने बुझैत रहै छै को। गे दैया गे दैया, फोन क के कहलकै कि हमरा बेटा के शादी फिक्स भ गेलै। आ वो की अचानक बाबू फोन केलकै आँय जे मनसुखा के 25 तारीख के बियाह है। अचानक फोन क के ने कहलकै। लड़की देखा सुनी में कहलकै ने कोनो चीज में कहलकै, अचानक फोन कऽ देलकै। आ जेना भेलै तेना नौकरी चाकरी छोड़ि कऽ काम धंधा छोड़ि कऽ जाइ छी कऽ की हमरा करू से जे जुड़लै से हम लऽ लेलियै हँ और यहाँ के साइकिल चलाओ ओरियाए के चलबै छी हवा बुझाइ कम लगे है साइकिल में ये तऽ किया रे हवा जलवा लेली चौक पर चलू ना आगे दोकान पर डलवा लेबै बाप रे बाप रे चलू चलू ओरिया के चलू कनिया? हाँ बाबूजी कहथिन ना कहलियै जे मनसुखा के फोन कऽ देलियै ना जे परसू खिना मटकोर है कहि देलियै कि बौआ गाड़ी केला नहि पकड़ लेलियै अरे शादी से 10 दिन 15 दिन पहिले लोक अबै छै छुट्टी लऽ कऽ तऽ कहै छलै कि से भौजी हमरा छुट्टिए नहि दै छल तऽ काल्हि कहैया कि साँझ तक ला उतरि जेबै ओ आ कहलियन कि से कैमरा वाला के बाजा वाला के बात कऽ लेतै कि हमरा मटकोरो में बाजा दिएला कैमरा दिएला बात भऽ गेल है टॉली वाला से बात कऽ लेलियै कैमरा वाला से बात कऽ लेलियै का है ना आ गाड़ी कै गो रखबै बराती के लेल गाड़ी कै गो रखबै कते बराती जतै से 50 60 हो जतै ना 50 60 गो नहीं कम से कम 100 150 बराती जेतै तो ओते जतै त कै गो गाड़ी 10 12 गो त गाड़ी छोटका करतै त होतै आ बड़का बसे जे कऽ लेतै त एके टाइम भऽ जतै आ दू गो छोटकी ना कऽ लेतै तऽ 15 गो गाड़ी हम कहि देलियै हँ कह देलखिन हँ, 15 गो गाड़ी तऽ ठीके है हँ 15 गो गाड़ी हम कहि देलियै हँ। और जाके कह देलखिन। आहा हा जा देखियौ देखियौ मेहमानो आबि गेलखिन मेहमानो आबि गेलखिन बाबू साइकिल लगाओ गोर साइकिल लगै लगाओ छियौ भौजी कुर्सी रहतै। हाँ, खुशी रहू। आइ एकदम शादी के दिन यार गोर लगै फैलाई छियौ लियौ बाबूजी। अचानक जे बियाह ठान भौजी, लेलहुँ गोर लगै हँ, छियौ। से एको बेर पहुलवा से पुछलहुँ फोन कऽ आयो के। देखो सुनी नहि केलियै देखा सुनी केलियै तऽ हमरा कहबो नहि केलियै बुझियौ अरे हमरा तऽ रिश्तेदार जे एक नंबर पकड़े नहीं ई कभी कहल के जे आसान जल्दबाजी न देखियौ। करू बियाह शादी जखने कहलकै जे बियाह करब तऽ देखियौ कते महगा साड़ी लेलियै हन डब्बा वाला अच्छा ठीक है की भऽ गेलै अरे छोट अरे हमरा साल बेटी बता के शौक है ना आँय हाँ। जे अपना भौजाई के बढ़िया साड़ी देबै हँ छोट साल है तऽ लऽ दऽ कऽ अभी जते खर्चा होतै से करतै रखू इहो सब रखू कुटुम ते ने पका गेलै उएह बेटा धरफड़ा देलकै नहीं तो तू सब गलती कैलू हो ना हाँ। अरे नहीं छेका कैलू नहीं कुछ कैलू आ डायरेक्ट शादी कर देलू तऽ? ई कोन बात भेल धोतियो अरे पहिरा कर के लोग कुटुम्ब करे ना। बाहर हो जाइ छै सब दिल्ली रहै छै सब दिल्ली हाँ, रहै हाँ, छै। हाँ। देखा सुनी कर फोने तोने से सब बात भेलै कहल के आ हम लऽ ले आयल आयब आ बियाह शादी कऽ के फेर दू चारि दिन के बाद गाड़ी हाँ। पकड़ि लेब तऽ नहीं टाइम मिला अरे हाँ। कहाँ अच्छा चलू पुछलियै शुभ शुभ के बियाह शादी भऽ जा लेकिन हाँ। सार मनसुखा नहि एलै कहिया मत कर परसू मत कर है कहिया गाड़ी पकड़ै है ओकरो अचानक कहले ओकरो नहीं छुट्टी दै छै तऽ अचानक कहले तऽ कहलकै से काल भौजी भोर में उतर जाब आइ गाड़ी पकड़ लेतै ओहो अच्छा, परसू ठीक। खिना मत कोर है ठीक है तब हम सब अंदर रेस्ट कर छी आउ हाँ जाओ जाओ घर थाकल छी खाना चल, बैठू खाना सब पीना कुछ भऽ खियाबै गेल छी है टेंट उंट समियाना बिजली बाजा सब हाँ हाँ 15 गो गाड़ी बोलेरो बुक हे करिए भौजी, हाँ ट्रॉली प्रोग्राम है एकर बाद यहाँ के कैमरा है तीन तीन गो अच्छा ठीक है ठीक है हाँ हाँ बाबूजी आइ भोज से- भात भोज भात ला कनी कहिए तऽ खाना पीना का तऽ मेहमान आबे गेलखिन हम बैस कऽ आ जे एक लिस्ट बना लै छियै जे कते चाउर कते दालि लगतै कते तरकारी लगतै हम तऽ कहै छियै दालि तरकारी के पीछे कथी ला जाइ छथिन सबसे नीक होतै माछ भात के भोज कऽ दियौ जेहन अहाँके विचार कहै छै आधा बराती बबे जी है बाबा जी तऽ दही चूड़ा खा लेते ओहि तऽ ना की बुढ़वा दिक्कत सब गाँव घर के शॉर्ट खेबे कट नहि में करै। दही चूड़ा तरकारी हाँ तऽ भऽ से गेल। कहि देतै लाउ, कि भौजी हमरा खाना ये लाउ, भूख दिए लागल है। जाइ छलै मेहमान के तोरे खाना दिए अपन देख लेथिन कतऽ इधर उधर अच्छा ठीक है ठीक है जेहन करो जेहन करो बुझियौ आइ अतः हमर बेटी दामाद सेहो आबि गेलै ई सरबा हमर बेटा कखनी एतै से नहि जानि परसू खिना मटकोरो करैके है आ कहै छलक हँ मालिक जे छुट्टी नहि देलक हँ छुट्टी नहीं देलक है धीरे धीरे से बहु मेरे अंगना में आना आते ही मेरे घर को सजाना हाँ धीरे धीरे से बहु मेरे अंगना में आना आते ही मेरे घर को सजाना बउआ मन सुखा गोर लगे छिया आ खुशी रह खुशी रह बाबूजी गोर लागै छी आई बाबूजी गोर लगै छिया रे ई के है आई धिया पुता के है केकर बेटी है आई केकर पोती है जे लऽ एली हन तू जा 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 बाबूजी धिया पुता नहीं है कतौ भुतलायल छलै से नहीं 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 ई लड़की है जवान लड़की है तऽ जवान लड़की है तऽ तू जे है जवान लड़की के कतऽ से लऽ एलही आय के है ई ई लय नहि एलियै हन हमर बहू है तोहर पुतोह है अरे तोरी के बियाह कऽ के एलियै हन दुनू गोटा मंदिर में बियाह कर ली तू हाँ भोला बाबा मंदिर में बाप रे जाके बाप बाप रे बाप कनिया ये कनिया हाँ कथी ना की भेलै बाप रे बाप देखियो देखियो कल मुहा के की भेलै? आय, ई मन परसों सुखा खिना बौआ। मत खोला आगे। तरसों बियाह है का। हाँ, आ से देखियो गोर लागै। कादू से छौड़ी के उठा के लऽ लेन बियाह कऽ के अरे तो बियाह शादी में अबै छै दोस्त में से अइबे करै छै आइ काल्हि के डेट में लड़का के सब दोस्त अरे दोष नहीं ना है। ता? अरे बियाह कर के ओकरा से बहु बना के लऽ गेलै हँ। बियाह कर लेलिए? हाँ। अरे बउआ, अहाँ एको बेर नहीं सोचलिए कि बियाह केना कर लेलिए? अरे लोग के की अरे जवाब देबै? सिंदूर सिंदूर दऽ के कऽ लेलियै। अरे बउआ, हम अहाँ के बियाह लगैने छी, की जवाब देबै लड़की वाला के? जा जा, सारा साहब आबि गेलै। क्यों सारा साहेब? जीजा, गोल लगै छी। नीके रहू, नीके रहू। गोर लागते। ई केकर धिया पुता है? दीदी, गोल लागै छी। धिया पुता नहि, अब तोर भौजाई भेलौ उ। हैं? बियाह कऽ के सरवा चलि एलै हन बियाह कऽ कऽ। ई बौनी से? हाँ। माय गे माय गे, नाक है। कटवा देलकै गे। अहाँके दिमाग में काज नहीं करे है। उनी बोनी अहाँके पसंद भेल? जब अहाँके बाबूजी बियाह शादी तय कऽ देन है, काल्हि परसू मटकोर है कर, फेर बियाह है कर, ताहि दुआरे हम सब एलियै हन। की जवाब देबै बाप रे बाप? हमरा गई, बाबू बाबू, बियाह बाबू, होता। हमरा गई। आय, आ तू कहाँ कतऽ से मौगी के उठा के बाबूजी, लऽ हमर एलही घर बियाह के? वाला के अहाँ कैला मारै छियै? हाँ हाँ। ओ, अरे बियाह करे के घर रहै। वाला भऽ गेलै घर वाला। बियाह करे के छौ त अहाँ पहिले ना कहितियै। आ एते पैसा बाजा वाला के, कैमरा वाला के, टेंट वाला के, सबके दऽ देले छै, नहीं रखे अरे, इएह चलते ने लड़की बियाह वाला के की कहबै हो? अरे इएह चलते ने बियाह कर कि सब चीज पैसा उसा बच जेतै। आब केना आ वैसे बचतै? भी जीजाजी, जीजाजी, देखियो, ये है ना, एकरा से बियाह किया के पता है? हाँ। पूछियो किया। किया? किया कि ई बहुओं के काम करते हैं, बच्चों के काम करते हैं। बुझी बुझियो। हाँ। बाबूजी। तऽ खेलैया गोदी में, गोदी में खेलैया। बाबूजी, तब हम सब यहाँ पर रह के कथी करबै? घंटा डोलेबै? जब बेटा बियाह केला, हम सब सपना सजा के आयल रही कि डीजे पर दुनू प्राणी खूब पे हमर बहु लहंगा पहिर के नाचत आ हम कोट पैंट पहिर के नाचब। आँय, आ सबटा ई गुम गोबर कऽ देलक। चल। ई लड़की वाला के की जवाब देबै ये कहियो नहीं ये? लेमहा। की कहियै हो? जीजा। जाइ छै, कपड़ा वाला के वापस कऽ देबै। कहबै हो, कपड़ा वाला कपड़ा नहि लेबै। जा जा जा, कपड़ा कपड़ा ले लिया है तो दऽ दियो ना। ओ, ई बौनी के होती कपड़ा। हाँ। 5 हाथ के जे मौगे, तेकर साइज के कपड़ा लेने छियै। दू गो टुकड़ा कऽ देबै बीच में से। जरूरी नहीं है, उड़हर के बियाह करी, अहाँ के टुकड़ा कऽ के दै छी। बहु भात में, बहु भात करबै तब हम नाच कुछो लेब। करो, बाप के खियाइयो है, भौजाई के खियाइयो, हमरा नहीं चाहिए। हम नौकरी छोड़ के आ गई। जा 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 जा, साइकिल हमर छूट गेल। साइकिल लियो। साइकिल हमर छूट गेल। जीजा, जीजा, जीजा। ले पकड़, बैठ। नहीं, बियाह भेलै बैठ तऽ साइकिल। भोज खो देबै। बैठ ना। उएह में रहब। हे, तुम्हारा जीजाजी लगेगा, रोको ना। जीजाजी, मनाओ ना। जीजाजी, दीदी, ना, ना, ना। दीदी, हम नहि रुकै छी। हम नहीं रुकब। हम नहि रुकै छी। चलू चलू चलू, हम नहि रहब। ए, ए, जा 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 जा। ए, तोरी बहिन कते मोटा छै, चक्को उठ जाइ है का। त हमरा कथी कहै छी? अहीं ने कहै छी बैठेला। अच्छा, पैदल चल। चलू। जीजाजी, मुर्गा भात करबै। खालिए तू कथी ले मन करै छथि? बाप रे बाप, ई सरवा लाख कटा देलक। अरे बेटी वाला के कहि देथिन कि कोनो घटना भऽ गेलै या हमरा बेटा के, अब केना कहते कि उड़हर के बियाह करलकै या? कहि देथिन कि एक्सीडेंट वगैरह भऽ गेलै, कोनो काम अथी भऽ आब गेलै। बुझियौ बेटी वाला की के फोन कहतै कऽ देथिन हमर अभी। समधी की कहतै? हे, जहिया झूठा वाला रिश्ता कहै छी। कटहर के समझी बियाह शादी भेबे नहि केले ना के समझिन बनबै आ छै। मुखिया जी के से फोन केने छियै का, समिति बाबू के से फोन केने छियै, सबके हम फोन सारू कऽ भाई के दै से फोन केने छियै का? अरे सबके फोन सबके कऽ सब देथिन। कह दह कि बहु भात में आयल है, सीधा डायरेक्ट। हाँ हाँ। डायरेक्ट बहु भात। ना छक्का देतै। नीक कोई काम बात कऽ केला सब रे, नीक काम कऽ केला तू। हाँ। कते सपना से रही कि हम जे राज माज के बियाह शादी करब, बेटा के धूमधाम से करब, ए चार गांव के लोग देखते धुर अपना बेटा के बियाह करके। बाबूजी, आब आ धिया से कहाँ से आब धिया पुता होत तब छठियार में धूमधाम से भोज करब। हाँ हाँ। एक बेर मन छौ त आइली अहाँके कैला बच्चा के बढ़िया बियाह कऽ के रहि जैती कलाइली। देखियो देखियो, केहन बात करे, अपना घर में नहीं अबे, अपना बहू के लगे नहीं अबे। बाप रे, की कहतै वैसे भी गाँव समाज में? बाबू बाबू देख, ई पुतहुओ कैसा सक आ जब प्यार से पोतियो कैसा सके छ, देख। देखै छियै? हमको लाज शरम लगै छै। जाओ हम सब घर में जा, जा घर में। दूर रहे न कतौ ना तू जे युग में भूर खेला। ये करथिन बाबूजी। अरे आइ काल्हि के होइबे करै छै, पढ़ू लिखू ला जाइ छै, नौकरी चाकरी धरै छै, काम उम कोनो करै छै, बियाह शादी कइने चलि अबै छै तऽ की करथिन? सबके फोन कऽ देथिन, कऽ देथिन। ठीक है करिया, फोन अहाँ के घर में रखने छी का? ठीक है। सबके फोन कऽ के मना कऽ दियौ। हमहूँ मना कऽ कऽ दियौ। कऽ देथिन। दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छै टुकुर टुकुर? आँय, देख लियौ, ए सपना पर पानी फेर देलकै ने हमर बेटा मनसुख खां। अनाहितो जे है कते गार्जियन सपना सजने रहे जे बेटा होय चाहे बेटी होय, एकरा धूमधाम से बियाह शादी करब, राज माजि के करब जे लोक देखतै आ कहतै कि हाँ। आ से देखियौ केहन ने कटौना सब हो जाइ जे अपना मर्जी से बियाह शादी कऽ लै है, कतौ से उठा कऽ लऽ अबै है अने के फने चिन्ने के। आँय, आ सब सपना पर पानी फेर दै है। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर बेटा केलक हन मनसुखा, ओहन गलती अपने सब नहि करू।